बुझहक आँय, ई हमर मंगला बेटा कहाँ चलि गेल से नहि जानि। आँय, ओना कहलियै बौआ रे, खेतमे सबटा गहूँम पड़ले हौ का, सबके समीट कऽ कुतरिया करा कऽ तब गहूँम घर कऽ लिहे। आँय, गोइठा गोरहा ओनाहिते परतीमे पड़ल छै का, पानि बुन्नीके मौसम है, कखनो जे है भीजतै, अगर वर्षा भऽ गेलै सबटा गोइठा भीज जेतै का। आ से देखियौ कहाँ फिरार भऽ गेलै। रे बौआ छ रे मंगला, बुझियौ कतौ था पता है। आँय, ई पूरा गाछी बिरछी खोलि देलियै का, पूरा गाँवमे खोजि कऽ चलि एलियै। आँय, आ से कतौ से नहि आवाज दौड़लै जे बाबू मत छिया। ई कतऽ गेलै कतऽ नहि से नहि जाय। रे मंगला छ रे मंगला बेटा, रे बौआ छ रे, ए हम तोर बाबू खोजै छियौ। बोझक आइ बजैत बजैत हमरा ठोठो सुखा गेल। आइ कते हल्ला करू, अखन तक भूखले प्यास ले छी, नाश्तो पानी नहि भेल हँ, ई छड़ा हमरा भूखे नहि है। रे कतौ जाही के छै तऽ हमरा कहि कऽ जाइत जे बाबू फलामा समय जाइ छियै कऽ। आ से कहबो नहि केलकै आ कहाँ दूर फिरार भऽ गेलै। आँय, एनामे अंदेशा होतै कि नहि होतै हमरा? आँय, अंदेशा होतै कि नहि होतै? रे बौआ छ रे मंगला, बुझक बुझक कतौ नहि हरी कथी करल, कहाँ था पता नहि लागि रहलै हन, कोन बाधमे घुसि गेलै आ कि बाजार चलि गेलै। कोनो ठो ठेकाना नहि, कोनो ठो ठेकाना नहि का। रे मंगला छ रे गे बुधनी छी गे, गौ भोरे बहरेलै छौड़ी, अखनी धरि अङ्गनामे नहि एलै, थाह नहि छै अङ्गना घरमे कतौ कोइ नहि। एकरा हम बौआके ताकै छियै। गे बुधनी छी गे, हे माथा चाटि कऽ हमरा ई जौड़ी खा जेतै। खेनो नहि छै, भोरे निकललै, कतऽ छै नहि छै। हे गे हे बुधनी छै गे, हे हे भगवान, तऽ हमरा की जनमल हमरा ई छौड़ी, हमरा कोखिमे ई कपार हमरा ई भाइ फोड़ैया हमरा। हे गे हे बुधनी छै गे, हे हे गे कोना छी गे, हे गे हमे म्या हल्ला दै छौ गे। हेरी गे कतऽ छै ई हेरी, कतऽ छै तकर पता नहि लगै छै। ए गे बुधनी गे, कह तऽ ककरा संघातमे पड़ल छै, ककरा संगमे गेलै भोरे? काँच कुमार छै, ककरो यामे तोड़ि लेतै, किछो कए देतै, लोग एतै हमरा उल्हन दै लए, मारै लए। आ ई गैर सुनन छै हमरा ई कुलभद्री, हमरा ककरा संघातमे पड़ि गेल छै, ककरा संग गेलै हँ? आँय, कते चीजके सिआन छै, तोड़ि लेतै। आ काँच कुमार छै, कोइ एक थप्पड़ धाइए दै, आँय, के करतै बियाह शादी? बुधनी छै गे हे, आइ अङ्गना एतै एकरा निमन का चूरबै, हवा धुसबै आइ, जते हमर मनके पक पकाबै छै आइ धुसबौ तोरा। आइ भेट गेली हमरा तऽ कहत जर जमान लोग भोरे निकलि जाइ छै, ककरो संगे चलि जाइ छै कतहु। आइ काल्हि दुनिया जमाना बदली भए गेलै। हैं, लोक कहतै बेटीके जाय देलही कथी लए लोक संग, आ बेटी तऽ दीवाना भए गेल छै, पुछबो नहि करै छै जे माय गे हम एतऽ जाइ छियौ। ए गे हे बुदनी छै गे हे। जयमाला का वक्त देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। जयमाला का वक्त देखो आ गया, प्यार भरा खुशियों का मौसम छा गया। आब दुनू गोटा पति पत्नी भऽ गेलै की? हाँ, सही बात। दुनू गोटा के आब कोई नहीं अलग कर सकै छै। कोई नहीं अलग कऽ सकै छै, कियाकि डिहबार बाबा के साक्षी मान कऽ हाँ। अपना सब शादी कलियै ये। आ बाबू हमर खोजैत होते, कहैत होते मंगला कतऽ गेलै कतऽ गेलै, एतऽ तऽ हम बियाह कऽ लेलियै। तऽ बियाह तऽ कऽ लेलियै, हमरो माय खोजैत होतै, लेकिन तऽ कहाँ जेबै अहाँ? अपना घर जेबै कि हमरा घर जेबै? अरे हम अपना घर लऽ जायब अहाँके। तऽ हमरा माय से नहीं मिले देबै? माय से कथी ला मिले, बुढ़िया के छोड़ू ना, बियाह शादी भऽ गेलै ने, आब धिया पुता होतै तकर बाद चलब अहाँके माय से हाँ तऽ मिले। चलू। कैला कते दिन से प्रेम करै छलियै आ माय के कहलियै कि माय हम ओकरा से बियाह करबौ, तऽ हमर माय कहे नहीं, उ छड़ा लफुआ है, छड़ा नहीं कमाई छै, नहीं कर ओकरा से बियाह। ए हमहूँ अपना बाबू के कहलियै, बाबू हो हम बुधनी से बियाह करब, तऽ कहै कि नहि छोरी से नहीं कर, ओकर माय गरीब हो, दान दहेज नहीं देतौ। हाँ से हाँ कहै छलै। तऽ देखले आब हमरो माय कथी करके, अहूँ के बाबू कथी केलक, कऽ लेलियै दुनू अरे के लड़का बियाह। लड़की राजी तब बनल है बाजी की। हाँ। आब दुनू गोटा के कोई नहीं अलग कर सके, आब हमेशा नहीं कर हमेशा के लिए दुनू गोटा एक भऽ एक गेलियै। भऽ गेलै, हाँ सही बात चलू है। चलू, आब अहाँके हम घर लऽ चलै छी आ घर में रखब अहाँके रानी बना कऽ। तऽ फिर अहाँके बाबू मारत नहीं ना हमरा? हमर बाबू किया मारतै अहाँके? डर लगे, बुढ़वा बड खराब है। अरे ओकर टेंशन अहाँ नहीं लिअ, हम अहाँ से बियाह करी तऽ हम अहाँके रखब ना। ए आ कुछो कहत दुनू के मिलकर लड़ब आब की? लड़बै के एकदम लड़बै, बाबू से लड़ लेबै, पूरा गांव समाज के लोग से लड़ लेबै, सब से लड़ लेबै। आ हमरा नहीं छोड़ब फिर अहाँ तो। केहन बात कहै छी, हाथ धेलियन छोड़े के लेल? हाँ। सात जन्म जन्म तक साथ रहे के लेल, साथ निभावे के लेल। हाँ। साथ जीबै साथ मरबै, हैं? हाँ, हाँ। आ वो डिहबार बाबा के कसम खेलिए हन। हाँ। जय हो डिहबार बाबा। चल चल। चलू, आब दुनू गोटा घर चलै छी। बाप रे बाप, आब लगन कनी जान में जान आयल। शादी ब्याह में एते ने खिया दे ने, पूरी करो चौरी रसगुल्ला बुनिया, बाप रे, आ ऊपर से नाश्ता खा लेली, लागे गैस बन गया। बाप रे बाप, आब बाप ने मर जा, हम ओते नहीं खाब। ककरो शादी विवाह है ओते नहीं खाब, जितने पेट भरत उतनी खाब, जान से ज्यादा नहीं खाब। बाप रे बाप, आय खोजत खोजत हम जंगल में घुस गेली, आय आ कोनो था पता नहीं है का। आय रे बाप, बेटा मंगला छै रे, मंगला बउआ रे, तोर बाप हम ढोरबा बजै छियौ रे। बुझक आब कहाँ कहाँ खोजियै हम, कोन कोन जंगल जाइयै? आय पूरा गाछी वृक्षी में खोजि देलियै, जंगल में घुसि गेलियै, पूरा गाँव खोजि देलियै, कतौ था पता नहीं हमरा बेटा के लागि रहलै हन, कहाँ गेल कहाँ नहीं से नहीं जाय। आय ई सरबा कतौ जाय तऽ हमरा कहि केना जाय। बौआ रे बौआ, देखो देखो घरवा के तू हगे छी तऽ और लोग में बैठ रहा। हगै छी? तऽ हगे नहीं छियो, बाप रे बाप। हे तोरा कहे के छै ने हम हगै छियै? हाँ हाँ, तोरा कहि के हगिया ने हो। हाँ? हम कहलियै तो दतमन तोड़ि देली बैठ कऽ। दतमन तोड़ै छी। कहलियै कि हमरा बेटा मंगला के देखले हन? तोर बेटा के? हाँ हाँ। बाप रे बाप, हो काका। हाँ। तोरा के बेटा बारे में हम सब कैसे जाने छियै। रे कथी जानै छियै हमरा बेटा बारे में? ए, कथी जाने, तोर बेटा बड़ा सतबरती है ना। सतबरती? हाँ ए बुझक, बुझक। ओ, तोहर बेटा मंगला भैया ने? हाँ हाँ। बाप रे, रोज रोज एगो छौड़ी से मिले ला आबैत रहे छा। हट हट, फेर ओ बात नहीं बाजल कर। ओहो, तोरा तऽ लागि गेल, तोरा कलेजा हम छुइ देलका कहलिया। एकटा बुधनी छै जे तोरा से मिलै छलै, लेकिन हम ओकरा मना कऽ देलियै। हाँ हाँ, उएह छौड़ी तऽ रोज रोज मिले ला आबैत रहे छा। आब नहीं मिले, ओ मन से भरम तू हटा दही। हम मना कऽ देलियै अपना बेटा के, तोरा ओकरा से नहीं मिले के हौ। ओ, आइ ओकर माय दान दहेज हमरा नहीं देतौ। झाड़ो फिर के आबैत, झाड़ा फिरे ला आबैत रहियै तऽ देखलियै तोरा बेटा के आ ओकरा देखलियै संगे। हट साला, कहाँ देखलियै कहाँ देखली? क्या इधर तऽ जाइत रहे। कहिया? आय और आय? कहिया? हाँ। किधर मुँह गेलै, किधर मुँह गेलै रे? ए, इधरे माय गेला। ओ काका, दिन जमाना खराब है, भने कुछो कर लेता बेटा तऽ लिअ बाप के आलुआ बुझा पगड़ी गिरेता। बुझाक, आँय आ सरबा के मना के रहे के छोई संगे तोरा नहीं रहे के हौ, आ से देखियो बुझाओ के संगे उ गेल हन, इधर गेलै बौआ। हाँ, इज्जत बचबे खा तऽ जल्दी जा, नहीं तऽ पगड़ी गिरा ठीके कहै देता। छै, ठीके कहै छै। ई जा। सरबा के कुत्ता के दुम जे है, कतनो के सीधा करबै सीधा नहीं हेतै, सेहा बात भऽ गेल। आँय कतनो मना करी लेकिन मना नहीं भेल। आखिर ई छौड़ी संगे गेल हन कतऽ तऽ से नहीं जाने। रे बौआ छै रे। आइ मिलतै तऽ शर्मा के हम छोड़बै नहि, छोड़बै नहि। एगे बुधनी छै गे हे, कतौ नहि भेटै छौ। जब एकरा कहबै दाइ हे गे, समय साल नहि नीक छै, आँय, दुनिया पलटि गेल छै, कतौ नहि जो, आ से निकलै छै तऽ हमरा कहबो नहि करै छै जे माय गे हमे जाइ छियै। बड़का टेंशन छै। रे मंगला छै रे, बुधनी छै गे हे। रे मंगला छै। ऐ है बजर अहाँके रतौनी खसुआ धेने है। तोरा आँखिमे अठजाम होइ छौ? आँय? हँ? आँखिमे अथी पत्थर बनल है। तोरा आँखिमे कथी कीर्तन होइ छलौ? अठजाम भागवत होइ छलौ? सुझै नहि छलौ? अनहर छी? केहन चोट लगल पीठी? अहाँ सब गोस्सा मानि गेलियै, गोस्सा मानि गेलियै। रे हमरा जे रतौनी ने हमरा दिनौनी धेने है, दिनौनी। हमरा घिनौनी धेने यऽ, घिनौनी। कहलहुँ की, हँ, अहाँ ओहने छी। अहाँ ओहने छियै। हमहूँ ओहने छी। हमहूँ ओहने छी। आँय, अहाँ ओहने छियै? हँ, ओहने। हमहूँ ओहने छियै। तऽ क्या करबै दुनू गोरे से कहू। कहलहुँ की, हँ। अहाँके सएह जिन्दे है? अहाँके बौरिया जिन्दे यऽ? नहि, हमरो बहुत जिन्दा नहीं है का। हमरो मालिक साहब डेट खा गेल, मरि गेल। भरल जुआनी में धोतिया हमरा छोड़ के चलि गेल दुनिया से, बुझली? आ तैया ररबा नहीं तऽ बौआ रहलियन, छिछिया रहलियन। हमरा खाय पिए बखतमे अभोग भए गेल, मरि गेल। बुझियौ, आँय, अहाँ बवैनी ढुकि गेल यऽ। अहाँ बिलल्ला भेल छी, हमहूँ बिलल्ला भेल छी, बुढ़िया। बेलला छियै एकदम। अगर दुनू आदमी के जे जोड़ी एक मिल जाए तऽ कोनो आपत्ति अहाँके? कोनो आपत्ति नहि। आँय रे, बुढ़वा पिलसी अहूँके मिलतै, बुढ़वा पिलसी हमरो मिलतै, तऽ दुनू पिलसीम जब एक जगह होतै तऽ मोटगर रुपैआ होतै। ठाके ठाके। आ दुनू आदमी राज भोगब। हँ। बुझली? ठीक कहलियै। हमरो एकटा सहारा मिल जायत कि अहाँ गरम गरम बना कऽ हमरा खुआएब, हमरा सेवा सत्कार करब। आँय, हमरो एकटा सहारा मिल जायत, कमा कऽ देबै, हमरो होप बनल बस रहतै। बस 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 बस। तऽ चलू ने, चलू ने, ब्रह्म बाबा के मंदिर में कऽ लै छी बियाह दुनू आदमी। आँय, चलू। कते धिया पुताके लफड़ामे रहब, टेंशनमे, टेंशनेसँ भरल रहै छी। छोड़ू। नींद नहि होइए। अरे हमहूँ अपना बेटा खोजैत खोजैत थाकि गेली सरवा, कतहु नहि मिललै। हमहूँ बेटीके ताकैत ताकैत बुधनीके तंग भए गेल छी। छोड़ू, छोड़ू। आवाज ओकरा दुनू के भए गेल। अपना दुनिया में जा दियौ, आ अपना दुनू आदमी अपना दुनिया में चलू। चलू। की ब्रह्म बाबा के मंदिर बहुत दूर है का है ना? अते पर प्यार के बियाह कऽ लै छी। घुमि कऽ क्या लेब? ठीक है, कहै छी। ओना मंदिर पर जेबै, लोग पूजा पाठ करे लए आयत ने तऽ लोग देख जायत, हल्ला कर। अरे सुबह चालू बुढ़वा, सुबह चालू बुढ़िया, सुबह हो सुबह। अरे सुबह चालू बुढ़वा, सुबह बोलू। आ पीछे पीछे, आ पीछे पीछे चलबै, ठीक है। हम आगे आगे। आ यहाँ जंगल के जे है, हाँ, अरे परिक्रमा लऽ लेबै, बुझली? हाँ। पीछे पीछे आउ। हाँ। अरे सुबह चालू बुढ़िया, सुबह चालू बुढ़वा, सुबह हो सुबह, आजू मंगल के दिनमा, सुबह हो सुबह, आजू मंगल के दिनमा, सुबह हो सुबह। सुबह चालू बुढ़िया, सुबह चालू बुढ़वा, सुबह हो सुबह, आजू मंगल के दिनमा, सुबह हो सुबह, आजू मंगल के दिनमा, सुबह हो भेल सुबह। ने? आब क्या 5 बेर भए गेलै? भऽ गेलै। आब दुनू आदमीके विवाह एतै सम्पन्न भऽ गेल। चल। आब अहीं राज भोगू आ हमहूँ राज भोगै छी। आइ चलू, चलू दुनू आब आदमी। कोनो मतलब नहि, छोड़ू धिया पुताके। गठबंधन खोलू, गठबंधन खोलू। रे ओ छा छोरीके चक्करमे रहब तऽ अहूँके आत्मा सधा जायत आ हमरो आत्मा सधा देत। मारि देत जान। उएह ने। जे मरब 5 बरसमे से मरब 6 महीनामे। 6 महीनामे जायब। की ओते टेंशन? ताहि दुआरे अपन दुनू आदमी आब जे जीवन साथी बनली हन है ना, आब सुख से जिंदगी दुनू आदमी बितायब। केना कऽ बान्हि देलियै ठठा कऽ खूब? अरे एहन गेठरी बाँधि लेके दुनू आदमी के साथ कहियो नहीं छूटे। ले चलू। अरे साथ जिएंगे साथ मरेंगे, होंगे ना हम एक दूजे से जुदा, कह दो ये जमानी से कह दो ये जमानी से ओ सनम। चलो चलो चलो, पोखरी महार पर हनीमून मना ले। घूंघट की आर से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना पड़े आशिक की नजर सिंगार अधूरा रहता है। घूंघट की यार से दिलबर का, दिलबर का, दिलबर का, दिलबर का। सजनी के सजना अच्छा नहीं लगता, वो एक सजनी चाहिए दीदार के लिए, बिन सजनी के साजन अच्छा नहीं लगता। बाबू बउआ ई की करै छ? कहाँ तू चल गया छली, कहाँ तू चल गया छली? बाबू हम बियाह कऽ लेलियै। बियाह कऽ लेलही? हाँ। केकरा से रे? लड़की से। लड़की से तू बियाह कऽ लेलही? हाँ, तोरा एते दिन से कहै छले ने बियाह करे ले, तऽ तू की कहै छला? हाँ। कि हम अखन बियाह तोरा नहीं कऽ देबो, नहीं कऽ देबो, ताहि दुआरे हम कऽ लेली बियाह। तोरा तऽ मना के देलकै ओकर माय बाप तोरा दान दहेज नहीं देतौ, आ ओ छौड़ी गरीब है, ओकर तू किया बियाह केलही? आँय? तू नहीं कऽ देलह तऽ हम कऽ लेलियै। आ तू केकरा रखने छह? बउआ रे। हाँ। खुशी के बात है, खुशी के बात है। की खुशी के बात कह ना? तोरा माय नहीं छलौ ना, हाँ। तऽ हमहूँ बियाह कऽ लेलियै। तूहो बियाह कऽ लेलह? हाँ। बाबू हम तऽ काँच कुमार छलै, जर जुआन तऽ बियाह कऽ ले, तू केला बुढ़ारी में घी ढारी कऽ लेलह? रे हम तऽ अध कछुए में हमर बहू मरि गेलै, तोहर माय। हाँ। अध कछुए में मरि गेलै, बियाह भेले रहै, पूरा उमर बीतलो नहीं रहै का, आ बीचे में छोड़ के चलि गेल तोहर माय। तहिया से हकन लोर कनै छली बहू खातिर, तऽ इएह बेचारी हमरा सहारा देलक। घोकतानु घोकतानु घोकतानु। अच्छा तऽ ई हमर माय भेलै? नहीं, हाँ माय भेलौ, माय भेलौ। अच्छा ठीक है, तोरो बहू के जरूरी छला तऽ तोरो भऽ गेलै, आ पुतहुओ के जरूरी छला तऽ पुतहुओ भेलै, यानी मायो भऽ गेला, बहुओ भऽ गेला, पुतहुओ भऽ गेला, दुनू। ओहो बेचारी के साउस मिल गेलै। आ ओकरो पुतहु मिल गेलै। आ ओकरो पुतहु मिल गेलै, अहों के पुतहु मिल गेल। भने नीके भेलै। ओ सब छोड़ू, मिले हाँ। नहीं मिले से ई बताओ कि घर में खाना के के बनतै? बनेतै खाना? हाँ। खाना तऽ नगा नया नोग ताय रहै तऽ तोरे बहु बनेतौ। ए हमर बहु नया नोग ताय रहै, तोहर बहु बनेतौ। फट, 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 फट। रे हमर बहु बूढ़ पुरान है का, ओ बेचारी किया बनेतै? अभी बाल्टियो उठावे के क्षमता एकरा नहीं है का। खाना उहे बनेतौ, हमर खाना बहु तो ओकरे हाँ, बनावे बनावे पड़तै, पड़तै, चाहे हाँ। जे हो जाए। हाँ। ए, खाना तोरा बनबऽ पड़तौ। खाना तोरा बनबऽ पड़तौ। तोरा बनबऽ पड़तौ, हमरा खाना दिअ पड़तौ, हमर कपड़ा खींचऽ पड़तौ। अच्छा। चाय बना के दिअ पड़तौ, गरम पानि बना के दिअ पड़तौ। हाँ, ठीक है, नहीं, कहलियै। ठीक है, तोरा बता। हमर कपड़ा धोए पड़तौ, हमरा गोर मालिश करे पड़तौ, खाना बना के चाय बना के हमरा आगू में दिए हाँ। पड़तौ। जाने मेल देबो। तोरा मेल देबो, तोरा नहीं छोड़बो हम। तोरो मेल समझाही ना, देबो। आपस में झगड़ा भऽ रहल है। होय दहा, होय दहा, जे में तेज रहते से जीत दे, जे भुसकोल होते मार खेते। फिर केना घर चलतौ दुनू केना आदमी के के? समझा ना तू अपना, तो अपना बियाह तू केला, बियाह हमहूँ केली, तऽ समझौता से न चलबी घर। तऽ समझौता उ दुनू न करते, अपना दुनू तऽ बाहर में खटबे, घर में तऽ उ दुनू रहते ने। बुझियौ। हैं? हमरा बुढ़िया कहीं खिचार के पिचार नहीं दे। किया खिचार के पिचारते? हैं? हैं, के बनेतै खाना? खाना ई बनतै। खाना ई बनेतै। ई बरगीर थान है। ई बरगीर थान है। एकरा आगू में हम खाना बना के देबै। एकरा देखिहे। पुतोह के हम खाना बना के देबै, नहीं बड़ी बनेबी, मन खाय। नहीं बनेबी खाना तऽ धऽ के थुरि देबौ हम। तू नहीं देबी हमरा खाय ला, टाइम पर बना के झगड़ा भऽ थुरि रहलै है। देबौ हम। होय दहा, होय दहा। थुरि हमर देबौ। बौ जौन बने जे बना के देतै खाय ये ला। तऽ हमर कनिया नहीं सकतै लड़ाई में। हाँ। नहीं, नहीं, हाँ। कुछो हो जाए बाबूजी, खाना एकरा बनबऽ पड़तै। हाँ, उहे बनेबी कि नहीं बनेतै। बोल? कुछो हेतै बारे, एकरा हमरा खाना बना के दिया पड़तै, सेवा तू करबै। बड़का जा, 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 जा। हे, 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 छोड़ दे मकनिया के। हे, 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 हाय, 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 हे, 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 हे। गे माय तू गे। अगे बेटी तू गे। गे माय बाबू, गे। बाबू, मैं, बेटी, मैं, बेटी, मैं, बेटी, बाबू हो बाबू। बेटा रे बेटा। गे माय, गे my. गे बेटी। गे माय, गे my. अगे बेटी, गे बेटी। ओ बाबू हो बाबू। रे बेटा रे बेटा। ओ बाबू हो बाबू। रे बेटा रे बेटा। गे माय, गे my. गे बेटी। गे माय, गे my. अगे बेटी, गे बेटी। ओ बाबू हो बाबू। रे बेटा रे बेटा। बाबू, आय। हमरा एक बात समझ में नहीं एला। कोन बात, कोन बात? तू ओकरा माय से बियाह कऽ लेला, हम ओकरा बेटी से बियाह कऽ लेलियै। आँय? हाँ बौआ, वएह बात हमरो समझ में नहीं आ रहा, ई बात केना का भऽ गेलै पता नहीं। हमरा बुझा ऊपर से भगवान जोड़ी बंधन बना के देने छलै। आँय? बुझक बुझक, आइ ओ दुनू माय बेटी भऽ गेलै, अपना दुनू आदमी बाप बेटा भऽ गेलियै। आइ। खैर कोई बात नहीं, तोरो बहू के कमी छलै, हमरो बहू के कमी छलै, तोरो भेट गेल, हमरा माइयो भेट गेल, हमरा बहुओ भेट गेलै, आ तोरो पुतोहुओ भेट गेला। लेकिन बात एतऽ ने फँसि गेलै। कतऽ? जे ओकर माय छलै ओकरा आब साउस कहे पड़तै। हाँ, जे ओकर बेटी छलै ओकरा पुतोहु कहे पड़तै। आ, उएह ने बात बराबरे है। करे ओनियो माय कहते तेनियो माय भऽ गेलै, ओनियो बेटी कहते तेनियो पुतोहु भऽ गेलै। बात एके भेलै मिला जुला कऽ। माय, आब दुनू कोई माये बेटी भऽ गेलै ना। पुतोहुओ भए गेली आ बेटियो भए गेली, हम हाँ। तोहर ससुओ भए गेली आ कोई माइयो बात भए नहीं, आब जेना पुतोह मानै छलै, बेटी मानै छलै माय के, तेना पुतोह भऽ कऽ तोरा हम मानबो, कोनो दिक्कत सुन नहीं। ने, बेटी में आ पुतोह में कोन हाँ, कोई फर्क? फर्क नहीं। पुतोहुओ भेलै बेटिए भेलै, बेटी भेलै बेटिए भेलै। चल चलू आब। तब दुनू आदमी खुश छी ना? हाँ, हम सब खुश छी। आ, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, बात एके भेलै घुमा फिरा कऽ, बुझलियै? अरे एन्नी से नाक पकड़ू आ चाहे एन्नी से नाक पकड़ू, घुमा के बात नाक बराबरे है। आब दुनू आदमी के एके घर में रहे के है, चाहे बेटी बुझियौ आ चाहे पुतोहु पुतोहु बुझियौ। आशीर्वाद आब लऽ लिअ। आ बेटी ने सकते दुनू गोटा काम आशीर्वाद हम दियौ, करबै। आशीर्वाद दियौ दुनू करिया गोटा। दियौ, खूब जुग जुग जीवियौ। जा बुढ़िया के आशीर्वाद हे, हमरो दऽ दियौ। एकरा दियौ। हमरा दियौ ना। खुशी रह बौआ, हमरा खुशी दऽ रह। ना बाबू। जा दुनू आदमी राज भोगू, अब हमरो दुनू आदमी के आशीर्वाद दऽ दे। देखी देखी देखी। जा जा, हमरा से आशीर्वाद नहीं ला, बूढ़ पुरान छै। आय। बाप भाई के गोड़ लग छै, वएह धिया पुता गोड़ लगती है ना। बाबू। भले धिया पुता उ लगतै, धिया पुता हमरा गोड़ लगती के, लेकिन अपनो सब तऽ नवका बियाह केलियनि टटका टटकी, तें गोड़ अपनो लगै सब छै। गोड़ लगै छलियनि, तें दुआरे आशीर्वाद बाबू, देतै। आँय? आब हम सीधे चल लिया शिमला। शिमला? हाँ। बौआ, हम कतऽ जेबै रे? तू चल जा हुलू लुलू। हुलुलु? हाँ। फोन करैत रहिया ओतऽ से। हाँ, हम जाइ छियै शिमला, किया तऽ वहाँ पर बहुत ठंडा है ना, अपना बहुत गर्मी है, तो ओते पर ठंडा में बर्फ में दुनू गोटा हनीमून मनेबै। ठीक है, ठीक है, चलै जा। छियै बाबू की। बाय बाय बाय। बेटा नीक से रहिया, फोन करैत रहिया। अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै का? आँय, अन्हेर में जहन भऽ गेलै तें दुआरे। आँय यौ सरकार, कहियो जे गोलमाल भऽ जाइ है बात, बुझलियै? गोलेमाल बात में जे बात उलझा कऽ लोक सुलझा देलक। देखलियै नहि, बेटा हमर कहाँ से कहाँ पहुँच गेलै आ ओकर बाबू कहाँ से कहाँ पहुँच गेलियै। आँय, तऽ एना होइत रहै छै जीवन चक्रके अन्दरमे, बुझलहुँ? यौ ने कोनो बात नहि, कोनो बात नहि। नमस्कार। चलै छी हमहूँ सब हनीमून मनाबे। कहाँ जेबै? अपना घर जेबै। हुलू लुलू। हुलू लुलू, हुलू लुलू। चल।